दैया के दैया, हमर घर वाला गेले हम मंदिर। आय, हमर घर वाला है शाकाहारी, हम छी मांसाहारी। जा मंदिर निकले है कि हम घर से फटाक से निकल जाय छी, कतौ से माछ मांस के जोगाड़ कर ले छी। अगर नहीं कुछ मिले तो लास्ट में अंडा तो चाहिए। आय के दैया के दैया, मौगी सब देखे है। आय, कहीं हमर सिया के ने कह दे, बड़ कन्फ्यूज कर जाए, हमर सिया के कान में कह दे है। अगर कह देलकै कोई तो हमर चार चोरी के मार मारते, मुंह कान झापड़ दे। जाइ छी चुप चुप चोरा के लऽ के चलि एबै। के मरि गेलै। की कहै छी? कचरा ना बजै छी? आइ के देथु अंडा। हाँ? अंडा देथु न। कहाँ अंडा? मुर्गी कहाँ से अंडा देते? अब अंडा रखने छथिन न। कहाँ दे? वो अंडा हम ई हिनका अंडा? नहि कहै छी अंडा दैला, अंडा हाँ? दैला कहै छी ई वाला। आ ये केकर कनिया छियै ये? हाँ। पंडित जी के? के तो ये अलग ही बुढ़िया चिल्ल लेलकै। आय, की होतै? ना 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 ना, हाँ, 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 हुनकर कनिया कहाँ छै? अंडा दै छै ने, केना दै छथिन? हाँ, बाप रे बा, अहाँ पंडित जी के कनिया होकर मुर्गा अंडा किनै छियै? हाँ? की कहै छथिन काकी? आँय, हमर घर वाला भेलै पंडा, आ हमरा बड़ नीक लगैया अंडा, कियाकि हम छी बिसहर, बिसहर खानदान के। हमर बाबू सब माछ मारि मारि के लबै छलै, यही आटा के माछ, यही कुटिया खाइ छलियै। बिसहर खानदान के छियै। हाँ, त्या दुआरे नहीं रहल जाय। आ एतऽ खाली दालि भात बैगन के तरकारी खाइ। अंडा लेबै? हाँ, कहिया हमर चल जाय अंडा और बिना अंडा काकी केना या? हाँ, 10 रुपये। 10 रुपये दूर जाथिन हाँ। बुढ़िया कहीं के। है। 8 रुपये अंडा रहे, 10 रुपये ठंडी में कहै छथिन। बढ़ि गेलै हन दाम। अच्छा। अहाँके कहै छी तऽ ठंडी में बड़ा अथी, अंडो के हाँ, भाव बढ़ि 15 गेलै। रुपये बेचै छियै, अहाँ तऽ 10 रुपये अच्छा, कऽ कोई लिअ। बात नहीं, लौथ। हाँ? 100 रुपया, 80 रुपया काटि कऽ हमरा दौथ, 20 रुपया वापस। जाओ, हाथ के लऽ लू, ई कार्टून छोड़ दियौ। बुढ़िया एते कंजूस है, आँय? हाँ, दे- है तऽ फेरो फेरो ना आनबै अंडा? नहीं, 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 हाँ? चोरा के लऽ जेबै, पैसा देथुन 20 रुपया राखत, हम बाधे में आबि कऽ कुछो लऽ जायब। दूगो अंजलि दऽ देथुन अंजलि। आँय? डर लगे हमर सिया चलि एतै। बाप रे, पंडित पंडित जी के जाइ छै खबरे करे। रुक रुक। भऽ गेलै 20 रुपैआ। हाँ, हो गेल, जाओ। जाओ थिन सो या काकी, या गोर लाइक के कहै छी, गोर लाइक के। हाँ, जाओ, हमर खुशी सिया के रहू, नहि खुश कहथिन रहू। है हमर पंडित जी के सिया। नहि कहबै, जाओ। हाँ, पक्का जाओ, नहि कहथिन ना? नहि कहबै, नहि कहबै, जाओ। चलै छियै। हाँ, जाओ। चलै छियै। कथी कथी आब अंडा तऽ किना गेलै, चल बे, कोइ देखत नहि। ई रामा हरे कृष्णा हरे रामा हरे हरे। केहन केहन आइ काल्हिके लोक सब भऽ गेलै, खाय पियैके कोनो अन्त छै? आँय, अनेको रङ्गके पकवान छै, से सब छोड़िके आ के दुन कहाँ खाय लगलै। आँय, अंडा खाय लगलै, मुर्गा खाय लगलै, माछ खाय लगलै। देखियौ तऽ ई सब खायके चाही। अरे मीठा भोजन करू, मीठा भोजन करू, मीठा बोली वचन राखू। आ सीनी लोक सब समझै छै। आ दोसरके हम की कहियै, हमर कनिए तेहन भऽ गेलै। आँय, उ जब तक बिसाइन खाय नहीं तब तक रहल नहीं जाए ओकरा। लेकिन एक दिन हम तेहन दबार देलियै, तेहन दबार देलियै कि हमरा माथा पर हाथ दऽ के कसम केलक आ कहलक आइ के बाद अंडा नहीं खेबै। गे दाई, गे दाई, बात तो सही कह रहल है। माथा पर हाथ दऽ के कसम तो खेने रहिए, लेकिन की करिए, अंडा लाबि लेली तऽ आब कसम तोड़ही पड़तै ना। लेकिन एगो बात हमरा ई बात नहीं समझ में आयल, ई मंदिर जा रहल है कि मंदिर से आबि रहल है? हे, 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 अखन हम मंदिर जा रहल छियै आ मंदिर से एबै तब तस्मै बना के खेबै। ओ हाँ, ई ने भेलै बात, आब हम क्लियर भऽ गेली। अखनी हमर घरवला मंदिर जाइए रहल है। जा जाओ जाओ जाओ, जब ई मंदिर से अयते अयते तबे सारा के सारा अंडा बना के हम खा लेने रहबै। आय हाय, आ जे नहीं होते बनबल नहीं खा सकबै बना के, ओकरा सोचे घुटि जेबै, अपन पेटे में फराइ होइत रहतै। कनिया, कनि चाह बनैयौ ने। भोर से उठै छी तऽ चाय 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 चाय, घड़ी घड़ी हिनका चाये पिए के छन। आँय, कोनो काम काज तऽ हिनका मिले नहि छन। ठंडी छै तऽ ठंडी में चाह नहि पीतै? अरे चायो पिए के कोनो लिमिट होइ छै कि हरदम चाये पीथिन? नहि बनबै के तऽ नहि बनाउ, जाइ छी हम चौके पर पी ले। आ अखन पैसा छन तऽ किएक नहि चौक पर जाइ छी? आँय, कनिको 2 पैसा हिनका भऽ जाइ छन तऽ कुटुर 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 काटे लगै छन। आरो कोनो चीज के चिंता फिकिर छन कि नहि छन? हमरा की चिंता नहि छै कोनो चीज के ने। आँय, एते दिन भऽ गेल कहियो फोफी दाई हियाँ जाइ छथिन भेंट मुलाकात करै ला, की कहतै बेचारी? आँय, कि नैहरा में बाबू है, भौजाई है, कोई नहीं आबै है भेंट मुलाकात करै ला। से तऽ सहिए बात छै, कहबे करतै, बहुत दिन भऽ गेलै हन गेला। तऽ चलि जाथिन ने फोफी दाई हियाँ। फोफी दाई ओतऽ जेबै तऽ खालिए हाथे जेबै? अरे खाली हाथ हिनका के कहै छन जाय ला? कहलियै कि खेसारी के साग तोड़ छै तोड़ के अब ऐसे पाहुन तऽ मीट मछली खाइ नहि नहि, नहि, छथिन उ तऽ बैसलो। तऽ हुनका तरुआ भगरुआ साग पात देतै तऽ उ मोन भरि के खाइ छथिन हँ हँ दाइयो की याद रखतै कि भौजी हमरा पठा देलकै हम झोरा ले ले आबै छियै ठीक छै ठीक छै नेने आउ आओर कोनो सामान सब छै और कथी देथिन सागे ले ले जाथिन सागे के महीना है साग अपना बना बना के खैते दाइ साग भात मन से खैते लाओ हाँ, लेथिन झोरा कहलियन कि से मर मिठाई लऽ लेथिन रास्ता पैरामे साग लेके जेथिन तऽ की कहते दाइ कि खाली साग पठेलक हँ आ नेमहान से कनि खटपट होइत रहै है दाइके कनि समझा बुझा देथिन ठीक छै जाइ छी लऽ लेबै सामान हो आ दाइके हम बढ़िआँ जकाँ समझाइयो देबै आ नमहानो के हम समझा चप्पल पहिरलस ना पेन्है छियै आ ठीक से जैती रास्ता पैरा देख के जैती चाची जबै साइडे साइडे के हम थोड़े हम भीतरे भीतरे जेबै हाँ। तो पिचाई के बात आ पहुँचथिन तऽ हमरा फोन करथिन कि पहुँच गेलियै या अरे अंडा के तरी के ठंडा में खैबे हाय गे मेरे माँ कते निक लगे अंडा तोरे अरे अंडा के तरी के ठंडा में खैबे खैबे मुर्गा माछ आ सैया जी छै हमर पंडा करे सिमरिया में जाके मास सैया जी छै हमर पंडा करे सिमरिया में जाके मास गिदाय गिदाय जब हमर घर वाला एक महीना खातिर चल जाए कार्तिक में मास कर तो हमरा बड्ड मन लगे फिर हम भ जाइ छी सच्ची में बकरिया सच कहियो हम बजलो ना झूठ बजे के कोशिश नहीं करिए कहियो हम झूठ बाजू अजीब तरह के दुर्गंध ई तऽ हमरे अंगना से आबि रहल यऽ ई अजीब तरह के दुर्गंध केने महक रहल यऽ हाँ हम गेले हम गेले गे मैं गे की करू की करू भागते भागते मार देता हमरा ई अंडा गिलास चम्मच ई फ्राई पिन थारी गिलास ये हरे कृष्णा हरे रामा ई सब बिसैन कऽ देलक हमरा आंगन के सब बिसैन कऽ देलक कहाँ गेलै ई मगिया कहाँ गेलै जब एहि मगिया के पता चले कि हमर घर वाला दूधा वैष्णव ये आ तब एहि तरह के बात ई सैन बिसैन आखिर बनाइए लेलक घर में छोड़बै नहि अरे हम भले वैष्णव छी लेकिन अखन तो हम तलवार उठनाइ नहि बिसरलहुँ हन अरे तलवार उठेबा झांसी की रानी जकाँ एकदम काटि के राखि देबै हम काटि के ओ तऽ तू ओहि चौकी तर में बैस के खा रहल छा गुबुर गुबुर आय आ हम अंगना में छुछे जा रहल छी आ हम कहै छी कहाँ गेलै ई हमर कनिया आय, आ तू ओहि तर में घुसिया के खा रहल छै बाहर कर बाहर चलो निकलो कते नुका चोरा के हम अंडा लेलो से अंडा हमरा भोग नहीं होय देलक के दैया के दैया बिलाई जी का सुनहरी लेते लेते चल अबी हम किछो नहीं जानते हैं चलो निकलो निकलो हमारे घर से निकलो नहीं रहना है इस घर में तुम्हारे तुमको नहीं रहना है चलो निकलो केहन बात करे छियै हैं? अरे चलो तुम चुपचाप चलो निकलो निकलो देखो ये गलती भ गेलै हमरा भाग देखि- हट जा कराइए नहीं होती हट कराइए चलो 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 कहाँ जबै क्या समझती है तू हाँ? तुम घर में अंडा बना के देखो खाई हमरा माफ कर दियो चलो भाग माफ कर दियो हट कर हट कर चलो तुम अपना नहीं रह जाओ नहीं रह नहीं रह जाओ तुमको रहना गाड़ी नहि मिलल से लेट भऽ गेल जा रहल छी बेटी एतऽ भेंट घाट कऽ लेबै आब समझा तमझा देबै चल तुमको नहीं रहना है चलो बाबू ओ ससुर जी किया करै छै बढ़िया किए आ गए आप चलिए यहाँ से बेटी के ले जाइए देखिए ना ले जाइए बात अपना। छै नमहार बात ने की बात अरे ऐसा आदमी के हमको घर में नहीं रखना है चलिए ले जाइए की केलक से एहन नीक छै आ सब चीज की नहि होइ छै बात अब सब विशाल खानदान के हुए अब विशाल खानदान के आदमी के हम नहीं कदे नहीं रखते हैं अपना घर में बाबू अरे कुर्सी पर तक नहीं विशाल खानदान के हम बैठने देते हैं चलिए निकालिए किया की बात छै खाली है। बैसो देबै की बात छै से खाली बिसार बिसार के रहल छियै उ कनी अंडा खा लेली त हिला हल्ला उठा के रखने घर अरे में। कन्नी खाओ चाहे ज्यादा खाओ हमको वैसे कोनो मतलब ना है विसार हो तब विसार हो हम सब साधु महात्मा हुए, दुद्धा वैष्णव हुए, हम सब ईसाइन बिसाइन से हटे के रहते हैं। और जो ईसाइन बिसाइन हमारे सामने में दे देता है उसको हम नहीं रहने देते हैं, उसको सोझे काट देते हैं। ई बात न बाजू, समझ लियो, सीधा कचना की बुझै छियो, खेल में आके टोपी छै। बाट है बचेगा, ओए बचेगा। की बुझै छियो? हमर बाबू से केला झगड़ा कर छियै? अहाँ से हमरा से बेसी कोन या यो? हाँ? उड़ै छियै। क्या कर लीजिएगा आप क्या कर क्या लीजिए? कर लीजिए? क्या कर लीजिए? बेसी लबर लबर मत आप बजिए। लबर लबर नहीं बजिए। लबर लबर बसते हैं। आप लबर ले लबर गए। बसते हैं। चल जो। कोला जेते से लबर लबर। बाप आयल हो, बाप के साथ जो। नहीं जेबो हम। जो जो जो। हाथ में लगा सकते हैं सामने में। ए, क्या करिएगा? आप क्या करिएगा? क्या कर लीजिएगा? हम लीजिएगा क्या? क्या उखड़ेगा आपके मुझे? आप तो क्या उखड़ेगा? बात बात फट जा के दिखा देते आप। हाँ तो फट जा, फट जा। बाबू, फट जा। अकरा जब तक लगता ही नहीं है 10 बाबू, फट जा। नहीं झगड़ा तो करना। पता चलती फट जा। नहीं मार करो। दिखा देते हैं इसको हम। आइए। बाबू। फट जा लीजिए। हाँ, हाँ। हाँ। देखी न केला तो छियै। की कर लीजिए? तू की कर लीजिए? हाय, याओ। ना गए। तो ये गदी या तो ये छोड़ दे बाबू के। मार दो। ये छोड़ियो ना। देखै छी, देखै छी, देखै छी, गदी या गए। दब दियो, दब दियो। छोड़ दे। ए, बाबू छोड़ दे। सीधे दब दब। बाबू छोड़ दे। बाबू। ना ना, आय आय का छोड़बै। ना, ना। बड़ गर्मी भऽ गेलै। ना, एकरा आइ बड़ गर्मी भऽ गेलै। चुनालाल पंडित। यो, दाइ गे दाइ। मार ना बिना। पूरा छोड़ फाड़ दबो के। जाओ या। फाड़ बुझै छियै। हम फाड़ लगे नहीं। हम फाड़ लगे नहीं। या चुनालाल पंडित। क्या छोड़ दे ना। मार। क्या बुझी? मार। ए, क्या बुझी? केला झगड़ा करे ये सीधे दब दे। या या या। आगे दे। मार। या चुनालाल पंडित, गर्मी से यो कथी ले एना लड़ै छी रास्ता पर? देखो हमर यो बाबू के कोनो मारे छै है। रास्ती से घर ल जाओ, घर पर जे छै आ एना जे कर कुटुम के साथ रास्ता पर लड़ छै, की कहत गांव घर के? हमरा बेटी के शरम क्या तऽ करू कुछ। हिम्मत भऽ गेलै हाथ लागे धराय। आ एना लड़ै छै कथी ला? कनिया की होय है ये? की होते कथी? देखो ना, ई मनसा के मनसन के चढ़ गेल है क्या? आय कनी सा अंडा की खा ले भाजी, पहला मार के। आए बताओ, सब जाने छे कि नहीं हम दूधा वैष्णव छे? से तऽ छी अहाँ बहुत साधु महात्मा, नियम निष्ठा से खाना भोजन भोजन करे वाला आदमी छी। हाँ। आ तब ई की केलक हन? घर के ई साइन बिसाइन कऽ के राखि देलक हन। सीधे काट देंगे कुट्टी कुट्टी। देख लियौ, ताऊ में बतिया की हेतै ना। बुझि रहल छियै? भाग। जा जा जाओ या या पंडित जी जा या चुनालाल ये छोड़िए ना हमर बाबू के। आप क्या बुझि के बुझी? क्या बुझि के बुझी? बाबू क्या बुझि छोड़ दे ना। क्या बात? एगो इहो बुढ़बा समझा के बुढ़बा। है तेहने। क्या बुझि? मार देबो सजे काटि सब। सीधे काटि देबो। चुप थे ना, कथी ला लड़ै छथिन दुनू? ई कामे करै छी ते। यो चुनालाल पंडित, यो कथी ला अहाँ एते भरे एहन एहन पंडित बहुते छै, इज्जत छेबे नहि करे पंडित के। हे, कोनो चीज रास्ती से होय है ना, घर ल जाओ ना, वही। घर के बात जे भी छै मामला सॉल्व करो। एना जे छै रास्ता पेरा की कहत गांव घर के? आ वो भी पंडित हो का कहू त। अरे यहाँ सब बताओ हैं? हम इस साइन बिसाइन के देखे नहीं चाहे छी आ तब ई अंडा बना के खेलत हन हैं? अब ये अहीं कहियो। कनिया दुर्जा, ये बुझै छी अहाँ के दुल्हा जे या यहाँ त अहाँ कथी ला खा लेलियै अंडा? आँय? हमर बेटी खाइ छै, एकरा की जाइ छै? से कहो न। हैं? इहो बात तऽ सहिए छै। अरे अहाँ ने नहि खाइ छियै, आब ओ खाइ छै तब एना लड़े से थोड़े किछु हैत कि कनि समझेबै आराम से, रास्ती से बात भरि करू। रास्ता में के लगाबे के मारिते एलै हन। सही में मुके मुके मार ई के सब के इज्जत की कमाइ छै? अब अहीं सब कहियो। अरे हमर माय छलै दूधा वैष्णव, हैं? बाप खाइ छलै ईसाइन बिसाइन, फेर बाद में हमर बाप बनलै कि नहि वैष्णव बनलै कि नहि? पंडित जी आप नहीं खाएगा। क्या नहीं खेतै? हमर बेटी नहीं खाएगा। कन्या नहीं खाता। केना बुझबै के से नहि? केना ने बुझबै? हम केना मान सकै छी? सही में नहीं खेबै से क्रिया बात एक बार तऽ क्रिया तू हमर खेने चला ऐदन बाप के क्रिया खो। बाबू क्रिया नहीं खेबै ईसान बिसाइन, आ खेबै तो हमरा कहब। ठीक छौ, चल घर। बाबूजी गोर लागै छै ससुर जी। गोर लागै छी, मारि कऽ के। गलती सलती हेतै से माफ कऽ देथिन जी। चल। चलू घर, घर पर जाके अथी से बात हेतै। बाबूजी हे लड़ब ने घर पर कोनो बात रास्ती से हे कनिया जे बात कह दुल्हा अहाँके वैष्णव है तऽ कनि नियम निष्ठा से कयल करियौ ने, ताहि चलते कहै छी लड़ब ने सब गोरा की आ एना मारि करै से थोड़े किछु होइ छै की। ठीक अछि, नहि करबै झगड़ा। हँ जाउ। चलू बाबूजी, चप्पल लू, चप्पल पेरू, पैर झाड़ के। पैर झाड़ले छै। हाँ, चलू। सौंसे मारि कऽ के। चलू घर पर। हेले बेटी, साफ छुने। लाओ लाओ लाओ, अहाँ नहि छू। चलू, कोनो गलती सलती हेतै तऽ बाबूजी माफ कऽ देथिन के। हम एहने छियै, माफ नहि करबै तऽ हम चाहै छियै लड़ै ला यौ। मारि कऽ के की होइ छै? फेर तऽ एके जगह रहैके छै। ई सब होइते रहै गन, छोटा छोटा शहर में बड़ा बड़ा बात होइते रहै। आओ। मगर अहाँ तऽ हम नहि बुझै छी एहन छी, मगर माफ कऽ देथिन आ गैर में बाँस कऽ देथिन। हटाउ, चलू चलू। कोनो तरह के बात हेतै बिसरि जेथिन जे। हम तऽ बिसैरे के जेबै। गुस्सा पीत में आबि के जे भला बुरा कहि देलियनि हिनका, ओहि बात के दिल पर नहि लेथिन की। नहि के हमरा एहन नहि यऽ, अहाँ जे हम टेंशन करै छियै। नहि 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 नहि, देखते अहाँ तोते टेंशन में आबि जाइ छियै। टेंशन में केना नहि ये? ई साइन बिसाइन से हम दू लगा हटे के रहलहुँ। यह प्रेम से कहितियै, नहि तऽ हमरा कहिती तूफान से। नहि कहि पेलियै बाबूजी, की कहै छथिन। ई मरलियै तऽ फिर किछु भऽ जायत, ककरा इलाज करबऽ पड़तै? से तऽ हमरे करबै पड़तै। आँय? से तऽ हमरे करबै आ पड़तै। नाम ककर घिनेने? अहाँ छै पंडीजी, नाम ककर घिनेने रस्ता पेरा? नहि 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 नहि, इहो बात है ना। आइ छियै हम पंडा आ हमर कनिया खेतै अंडा, तऽ ई नीक बात हेतै? से तऽ हम बुझलियै, इएह समझा के कहितियै। हमरा फोन करती तऽ हम समझा दितियै। अच्छा अच्छा अच्छा, कोई बात नहीं, कोई बात नहीं बाबूजी। चलो, चाय बना देबै, तस्मै बना देबै, आराम से खेथिन आ तकर बाद मारि आब मारि कऽ के बैठे किया ने हमरा आब खिया। नहि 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 नहि, मारि कऽ आब हमरा कहै छै खाइ लए तस्मै। अच्छा। आ अथी सब। छोड़ौथ ना, छोड़ौथ ना बाबूजी, छोड़ौथ। चाह पान पूछै छी। एक भिनसर बुढ़बा गेलै है आ अखन तक कोनो था पता नहीं है, आ जाले नहीं अयथिन ताले हमरा चिंता लागल रहत। एनाही एक बार कोनो कुटमैती में गेलै तऽ टेम्पू पर से गिर गेलै तऽ 10,000 रुपया लगैले छलियै है। आँय, आ से अखन तक नहीं एलखिन हँ, आ जा देर नहीं अयथिन ता देर हमरा चिंता लगले रहतै आ चिंता में हम डूबल एलियै। रहबै। एलियै। हो बाबूजी एलखिन। हाँ। अच्छा, चाय पानी लाबै छी। चाह पानी छोड़ू ने, कि चाह पानी पियब? की भेलन से? तते गुस्सा हमरा भऽ गेल से हद से फाजू। गुस्सा? हाँ। कथी के गुस्सा? नमहनमा पर। निमनमा पर ई कथी ला खिसियलखिन हँ? ए बेटी के भाई के खिहार खिहार के अथी करै छलै, मारै छलै तें एहि पर। कॉफी दाय के हाँ। मारै छलखिन? तऽ ओहि दुआरे हमरा नमहनमा जे भऽ गेल। बुझब नेमहान तऽ पिए खाइ नहि छथिन तऽ फेर दाय के किया मारै छलखिन हँ? एहि दुआरे मारै छलै, ई अंडा कनि बना लेलकै ने, एहि दुआरे ओ छथिन पंडित तऽ ओकरा घृणा लगलै, तब उएह पर बाजै छलै। देखथिन, अपन दाय नैहरा में रहै छलै तऽ मीट मछली अंडा मुर्गा सब खाइ छलै, आ सासुर में नहि खाइ है तऽ ओकरा मोन करैत होतै खाइ के, ताहि दुआरे खा लेले होतै। तऽ की होतै खा लेलकै तऽ? ई खूब भेलै उत्तम भजन, हमरो कंठ धऽ लेलक, हमहूँ नमहनमा के धऽ लेलियै। हिनका कंठ धऽ लेलकै? हाँ। ई कथी ला समधियाना में जाके लड़ाई झगड़ा केलखिन? ओतऽ के लोक सब की कर कहतै? दुसबे ना करतन हिनका। तऽ नमहनमा के हम छोड़ि देबै ना? आँय? हिनका नहीं लड़े के चाही, आ नमहन पर हाथ छोड़लखिन, कते बड़का गलती तू केलखिन। हमरा बेटी के मारतै तऽ नमहनमा नमहनमा के अथी आरती देखेबै की? अच्छा, कोई बात नहीं। हमरा सामने में के रास्ता पर देखने छलबै, कटकी लगे खियारने फिरे छलै हिनका सामने में। हाँ। अच्छा, कोई बात नहीं, पति पत्नी है तो एना ही लड़ाई झगड़ा होए। अच्छा, ओहो से नहीं होते तो हम जेबै दाई के समझेबै, मेहमान के समझेबै। अहाँ जेबै तऽ ओहो के नहि धऽ लिअ, कोनो ठीक नहि यऽ नमहनमा के। बुझौ, नेमहान से हम उठबो करबै? आँय, जे एहन बात ई बजै छथिन। तते पिनका छै नहनमा से नहि के हमरा पर हाथ उठा देलकै तऽ अहाँ कते देर टिकबै ओकरा लग? हिनका पर हाथ उठलकन, इहो कुछो कहले होथिन ताहि दुआरे हिनका पर हाथ उठलकै। आ ई सब जे केलखिन हँ गलती, तऽ हम जेबै आ हम जाके समझेबै बुझेबै। जायब तऽ जाउ, अपन समझा हाँ, हम जेबे करबै, देखै तऽ खाली। सतनाम सतनाम, राधे कृष्ण राधे कृष्ण, हरे कृष्ण हरे कृष्ण, हरे रामा हरे रामा, सतनाम सतनाम सतनाम। सब जगह के भ्रष्ट कऽ देलक हमर कन्या, सब जगह के भ्रष्ट कऽ देलक। आइ भुखले पेटे सुतऽ पड़ैया हमरा, भुखले पेटे की करू। ई साइन बिसाइन जहाँ तहाँ फैला देलक। आब ओ दुर्गन्ध करि रहल छै। जब तक खुरपी लऽ कऽ माटिके छील छीलके हटायब नहि आ तब तक निपायब नहि, तब तक हम खाना नहि खा सकै छी, घरमे नहि खा सकै छी। हरे कृष्ण हरे कृष्ण, सतनाम सतनाम। घुसको तऽ कनि सुतै छी हम। भाग, चल चल चल, बाहर जो। बाहर जो? बाहर चल। यो हम सुतबै। नहि सुतै के या अहाँके एतऽ। कैला? कैला आँय, की चाहै छियै अहाँ? नींद लगल। की फेर फेर की चाहै छी अहाँ? आँय, खेनाइ पिनाइ तऽ सबटा दुर्लभ कहिए देलहुँ हमरा। आँय, से भुखले पेटे हम सुति रहल छी और चाहै छियै नींदो हमर हराम भऽ जाय। कनि पढ़ै लए एलहुँ तब अहाँ बीचमे चलि एलहुँ। आँय, यो केहन छी अहाँ, केहन छी, कते निर्दय छी। हम ही निर्दय छियै? हाँ, अगर एक जगह सुतबै ने तऽ फिर धिया पुता केना होतै? आँय, सब दिन अहाँ हमरा भोरे भोरे सुतने रहै छी, कथी छै यौ? आँय, अते दिन हमर शादी बियाह के भऽ गेल, लेकिन अखन तक एगो धिया पुता नहि भेल। दोसर कोई के देखै छी साले साले धप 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 बच्चा देने फिरे, आ हमरा अखन तक एकरा मुसरियो तक नहि भेल। नहि देलियै अहाँ मुसरियो तक नहि। कतऽ से हेतौ, कतऽ से हेतौ? जब हमरा तोरा नहि रहतौ मेल तऽ कतऽ से चलतै रेल? आँय, आ जब रेले नहि चलतै तऽ धुआं कतऽ से निकलतै? हाँ। बात करैया। तऽ रेल चलाउ ने तऽ हटू। नहि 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 नहि, पाट पाट चल। कते तोरा समझैयौ, कते समझैयौ, तू अंडा खेले ओहिके भाप हमरा आबैया, महकैया एकदम दुर्गंध दुर्गंध महकैया। तोर सबटा शरीर छौ अशुद्ध। जब तक गंगा स्नान कऽ के शुद्ध नहि करबै, शरीर के बरस नहि करबै, तब तक तोरा हम अपना लग नहि सुतै देबो। नहि सुतै देबै? ना। हानि के धिया पुता नहीं होते हमरा? अब नहीं हेतै। ऐसे में बाजे रहबै। अरे जहिया तू ईसाइन बिसाइन खेनाइ छोड़ि देबै तहिया तोरा धिया पुता हेतौ। कहलो तऽ बाबू क्रिया खेलो तऽ नहीं खेबै ने आब। नहीं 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 नहीं, अखन अखन तक तू जो ओतऽ से, अखन चल जो ओतऽ से। जब तक शुद्ध नहीं हेबे तब तक हम नहीं, हम तोरा अपना नाम सुते। हम कतऽ जाके सुतिया है? बाहर में, बाहर में चौकी छै। चल जो भग नहीं, चल जो। नहीं। कते कते बार कहे गेलहुँ कि नहीं गेलहुँ ओतऽ से? बात करैया। गोरथारिया में सुतऽ तू ना। फाट फाट। जा नहीं, हम जा। जाओ। नहीं जेबै। चल। नहीं। नहीं जेबै, नहीं जेबै यहाँ। चल सुतो, चल। अब बाबूजी, जो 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 नहीं हम जेबै सुतो, घर में सुतबै जो। आ या जब मैं गए। चल चल। सीताराम सीताराम सीताराम, सतनाम सतनाम, हरे कृष्णा हरे राम हरे कृष्णा हरे राम। बुझत हमरा नंगाबै छल सुतै लए, ओकर जे भाफ लगतै तऽ हमहूँ अशुद्ध भऽ जाय। दूधा वैष्णव छी, हमरा महक नहि नीक लागैत रहैया ई शनि बिसनि के, आ ओ ई शनि बिसनि के भबक लागत तऽ हमरा पूरा अशुद्ध भऽ जायब, पूरा अशुद्ध भऽ जायब, सब किछु हमर भ्रष्ट भऽ जायत, माला कंठी सब सब भ्रष्ट भऽ जायत। आब सुतै दे आराम से। हे भगवान, केहन घर वाला हमर भऽ गेल, कहत केहन भऽ गेल, कनिको हमर कोनो बात नहि बुझैया कखनो नहि। कते हम कुमारिमे सोचैत रहै छलहुँ कि बियाह करब तऽ हमर दुल्हा एहन रहत ओहन रहत, एते मानदान करत, लेकिन खा करत केहन पंडितवा से बियाह भऽ गेल से कुछ कहै के नहि। कनि माछ मांस खा लै छी तऽ हमरा से घृणा करऽ लगैया। कहाँ जा देखऽ तऽ घर में गेलियै सुतला से हमरा भगा देलक। ये चोरा पट्टी वाली गिदाई गिदाई, हम सौंसे हिनका आंगन में खोज के लिए आई, ओतऽ जाके बैसल छै। की भेल? की कहियन बहिन हिनका, की कहिए? की भेल जे हम तऽ सियार रहिते घर से बेघर भऽ जाइ छी। से किया, की भेल? से किया की देखै ने छथिन केहन हमर घर वाला पंडित बा कहीं के नहि तहन। ओ तऽ कहलियै बुझलियै कि ओहि दिन जाकऽ होइ कनि छल। पढ़ि रहै छी से हमरा भगा देलक, घर में से ठोठी पकड़ के बाहर धकेल देलक। आँय। कनि सुते लगलियै हुनका लग तऽ भगा देलक। हाँ। कहू तऽ। बियाह दिना जब हमरा मालूम रहतै कि हमरा बियाह ई पंडित से भऽ रहल यऽ तऽ हम कहियो नहि शादी करती, कहियो नहि। आँय। तऽ सुनू ने कते कनिया। नीक रहितै जे कि मुर्गा वाला से हम बियाह करती तऽ हरदम मुर्गा के मांस खाइत रहती, माछ वाला से बियाह करती तऽ हरदम माछ खाइत रहती रे। आँय, अब कहाँ से एकरा से बियाह भऽ गेल जे हमरा हर चीज ला शौक लागि जाइए। कहै छै कि जेहन घर रहे न तऽ ओहने लोक के सोचि के कनि चले पड़ै छै, बुझलियै? कथी सोचियै, कथी सोचियै? इएह कहथुन तऽ ओते ओते साल भऽ गेलै शादी बियाह के, अखन तक एगो धिया पुत्र नहि देलक। कैले? कियाकि अपना रहे घर में हमरा कर दे है बाहर, अपना रहे बाहर तऽ हम सुतै छी अकेले घर में, अरे, केना के होतै धिया पुता? की छै छै एहि चलते कि अहाँ खाइ छियै अंडा मुर्गा आ ओ भेलै साधु महात्मा, तऽ ताहि चलते ओकरा घिन लागै छै। तऽ सुनू ने, की करबै, कहै छै आदमी कि आब अहाँके दुल्हा नहि खाइए तऽ झूठे ला ने अहूँ खाइ छी, आ दुनूके जे छै आपसमे झगड़ा भऽ जाय। अरे की भऽ जेतै, अंडा मुर्गा नहि खाइ छै। अरे अनेको रङ्गके एखन सामान छै, खीर बनाउ, पूरी बनाउ, अनेको रङ्गके हरा सब्जी बनाउ, अरे मिश्री मलाई दूध दही खाउ, झूठे ला एगो मीट मुर्गा नहि ये खाइ, की बहिन भऽ जेतै? खाली काजू बादाम खेला से होता है, काजू बादाम खाइ छी देह फूल जाय है, लेकिन मन नहीं भरे है। आँय अरे कते हम सागे सब्जी खाओ कते। अरे कनिया तऽ की करबै, आ अहाँ अहाँ ई जे छै आब कनी ला बिसाइन भऽ जाइ छी आ घरमे टंठा अहाँ से भऽ जाइए। की करबै, नहि खाइए तऽ अहूँ बनि ने जाउ, अहूँ वैष्णो भऽ जाउ, बुझियौ कि खाइल हम वैष्णो पियल अछि। जिय नहीं, हमरा बुते रहल जात बिना खैले नहीं रहल जात, की हम करू? आब की करबै, आदमीके कहै छै कि जेहन समय आबै छै ओहि समय अनुसार चले पड़ै छै, बुझलियै? आ एना जे करब तब तऽ सब दिन खटपट हैत, तऽ एनामे दुनूके जमत आ जमबे नहि करत तऽ बाल बच्चा कतऽसँ हैत से बताउ अहाँ। आँय, ताहि चलते की करबै, उएह गरम छै तऽ अहाँ लरम भऽ जाउ ने, आ नहि खायब एगो चीज तऽ की भऽ गेलै? आँय ये बहिन, आँय? गरम बात पे बात हमरा याद आयल की? कि मनसा अकेले छलै घर में। हाँ। आखिर ई घर में रह के करे की है? करब कथी, हैया तस्मय बना रहल छी आ पात पर बैस के आराम से खा लेब। आँय ई पूरा चूल्ही के ई साइन बिसाइन कऽ कऽ हवा छोड़ि देलकै। आँय ओहि पर का हम भोजन करू? हम छी दूधा वैष्णव पंडा आ तब बना लेलक चूल्ही पर अंडा। आँय ओहि पर का हमरा भोजन अंजलो हैत? किन्नो नहि अंजल हैत। पूरा अंगना घर के एकदम भ्रष्ट कऽ देने यऽ। अपने से निपलो हन गैस चूल्हा पर हैया पजारि के आ तस्मय बना रहल छी, खायब की करू? आँय ई पापी पेट माने वाला नहि छै, कते दिन हम रुसि के रहू। हाँ भऽ गेलै तस्मय, भऽ गेलै, आराम से बात पर बंद करे दे पहिले। आराम से थारी में निकालि के आ तकर बाद खाइ छी। हाँ आ नहि होइ है तऽ एना करै छियै, एकरा बापके फोन कऽ के आ कहबै 5 गो ओ अपना गाँव से बजा के आनतै, 5 गो अपना गाँव से रखबै आ सबके बैठा के आ पंचायती अपना बहू पर बैठा दै छियै। जब बुझाइ छलै कि हम छी शाकाहारी तऽ हमर कनिया किया रहतै मांसाहारी? आँय उएह समयमे नहि करिते हमरा से बियाह। आँय आ तब हमरा ई मौसा हमर गलामे गला रेत देलक, हमर मौसा फंसा देलक, फंसा देलक हमर मौसा। की करू? वाह कते सुंदर छै। फोन कहाँ है? फोन कहाँ है? ला आ तब बैस के खाइ दे आ तकर बाद हम ससुरबा के फोन करै छियै आ कहबै 5 गो लोकके निने आउ ओतऽ से। हेलो। हेलो। ना बाबूजी। हाँ। कहाँ छथिन? घर पर। कहलियनि अपना गाँव से अहाँ 5 गोरा आदमी के बजा के नहीं आबो तो हमरा ओतऽ आ हमरो ओतुका 5 गो आदमी रहते आ सबके बैठा के 10 आदमी के आ तकर बाद हिनका बेटी पर पंचायती बैसेबै। रहिए कि छाइए? किया यौ? ले सैया कि दे सैया, हम नहीं एहन हम उलझन में फंसब। आयो कते दिन हम भूखल मरब यौ, भूखले कते दिन भूखले मरब? आ देखियो हमर माय छलै वैष्णव आ हमर बाप खाइ छलै ईसाइन बिसाइन। आँय फेर हमरा बाप के बने पड़लै कि नहि वैष्णव? से तऽ बनऽ पड़ै छै। तऽ तेनाहिते हमहूँ चाहै छी हमर कनिया रहै वैष्णव, ताकि दुनू गोरा के तालमेल बनल रहे। आ उ कहतै, उ कहतै अंडा मीट मछली, आँय आ हम भेलहुँ दूधा वैष्णव, हम तऽ समय पूरी खीर सब खायवला छी, सादा सादी। आँय तऽ सहिए बात कहै छी अहाँ, तऽ सादा सादी खायवला छी। ताहि दुआरे कहै छियै सबटा जते बात हेतै सबटा पंचायती के बीच में हेतै, पंचायती कला में जल्दी सन आबत रही। ठीक छै, ठीक छै, आबै। हाँ आबत। कहलकै हमर ससुर आबै छियै, आइ देखक ने आबै, हमहूँ खा के जाइ छी, गाँववला के कहि दै छी। लेकिन जे बात है बड़े बेजोड़ बनलै अपना हाथ से तसबै। एते रात के जे फोन केलखिन हँ, हमरा बुझाय फेर दुनू प्राणी में झगड़ा लड़ाई कलके है की। चलू ने, समझा देबै ने, समझा देबै, अथी कऽ देबै ने। समझेथिन मनमो की के। हमरा तऽ टेंशन हो रहल है। आँय, ई हिनका सबके जहिया से शादी बियाह भेलै है तहिया से हम एतने कहानी सुनि रहल छियै। दुनू साहेबो में कहियो पटबे नहि करै है। आँय, कोनो बात होइ है अस्थिर से होइ है कि झगड़ा लड़ाई कऽ के होइ है? यहाँ कहथुन तऽ से तऽ नहि हेबाक चाही, मगर तबो भऽ गेलै। मुँह लगा लेने छै तब ने पाहुन साथे भऽ जाइ छै। तऽ हम दाइके बढ़िआँ से समझेबै आ पाहुनके भी समझेबै। आँय, हम बड़ भौ जाइ छै तऽ नहि समझा बुझा सकबै? समझा बुझा के नीक जकाँ हुनका सब कुछ कहियो वार्ड मेंबर जी आ अहें कहियो सरपंच भौजी, अब हमर जिंदगी कोना कटतै, कोना करतै, हमर संसार कोना बसतै? अब अहाँ कहू, जब श्याम बहु में मेले नहीं रहते तऽ कतऽ से चलतै रेल? आँय, आ जब रेल नहीं चलते तऽ धुआं कतऽ से निकलतै? अहें सब कहू। आँय, से रहतै शाकाहारी आ बहु रहतै मांसाहारी, एना में चलतै दिन दुनिया हमर कटतै? कहै जाय जाउ, हम कतौ से गलत छी तऽ हमरा दू जूता मारू अहाँ सब। आबि गेलहुँ यौ, आबि गेलहुँ। एलहुँ बाबूजी, गोर लगै छी। नीके रहू, नीके रहू। गोर लगै छी, गोर लगै छी सरोजनी जी, जा भौजी जी। आउ आउ, बैसियौ बैसियौ आ नियाकरण हमरा कऽ दिअ, आ नहि नियाकरण करबै तऽ एतऽ से अच्छा लऽ जाउ। कोनो बात होते अस्थिरे से होते, अस्थिरे सबके से होते। समाधान होइ छै। चुनलाल बौआ, अहाँके कहै के की मतलब यऽ? हमर कहै के इएह मतलब यऽ, ई जे मांस मीट मांस खेतै, अंडा खेतै, तऽ एनामे हमरा नीक लगतै? अहाँ सब कहियौ। अहाँ सब तऽ बुझिते छी कि हम छी सही बात। हम छी सही कहि रहल छलियै, दूधा वैष्णव छी। आँय, एकदम कंठीधारी मालाधारी, आँय, शांत महात्मा, आ तब ओकर कनिया जे ई सब खेतै तऽ नीक लगतै? नहि, उचित नहि छै। अब हमरा नंग सुततै, अगर ई अंडा सब खा के सुततै हमरा नंग, तऽ ओकर तऽ भाप हमरा मुंह पर लगतै। आँय, नहि, हिनकर कहबाक तहन तऽ हमर भ्रष्ट भऽ सही बात गेलहुँ। कहि रहल छथिन। आँय, की चाहे जाइ छी? ई माला तोड़ के हम फेंक दियै? नहि, नहि, हर चीज के अपन धर्म के हम भ्रष्ट कऽ लो? अहाँ शांत सब रहियौ, कहू। शांत अरे रहियौ। बौआ, अहाँ चिंता नहि करू, हम कनियो के समझा दै छियै, बुझलियै? कनि समझाउ। कनिया, समझाउ। कहलहुँ कि कहै छै कि अगर जे जेहन अहाँके पति यऽ ओहि रंगमे अहूँ ढलि जाउ, आ ना कि झूठे ला अहाँ कनि एक रत्ती बिसाइन खाइ नहि छी, आ ओहिके कारण जे डेली भाय डेली अहाँके दुनूके पति पत्नीमे आपसमे रोज दिन ई ड्रामा हमसब सुनि सुनि कऽ थाकि गेलहुँ। आइ एते तक चलि आयल जे आइ पंचायती बैस गेल। कहू तऽ, बिल्कुल, ई सही बात मीट छै। मछली नहि खाय नीक के लागै छै। चक्करमे जे छै हँ। पंचायती बैस गेल। देखियौ, खाइयो के मन है तऽ अपना बाहर जाके खा सकले है। फेर फेर ई कोन बात, ई कोन बात? मन चसकाबै छै अहाँ। सहिए तऽ एक दिन कहलियै। हम लऽ जेबै बाहर होटल केबिन में खिया देबै तऽ रोज रोज इहे तऽ हमरा कहै लगत। आँय, की जे झूठ कहै छियै? अरे बौआ, कोई भी चीज जे छै ना रास्ते से होइ छै, बुझलियै? हँ, सही आ बात एना कहै जे अहाँ भड़कै छी, भड़कू ने। कोई भी चीज, हर चीज के समाधान होइ छै, होइ बुझलियै? नहि छै। नहि, देखियौ, अगर ई मीट मांस खेनाइ बंद करतै तऽ हम एकरा राखै लए तैयार छियै। अगर ई साइन बिसाइन खेनाइ नहि बंद करतै तऽ हम भाय कल जोड़ै छी, हम नहि राखबै। अहाँ के कहे के हम नहीं मतलब की राखब। है कि हम ननद के अपना ले जाओ नैहरा, ओकरा नैहरा बैठा देबै? आँय, उ नैहरा वार्ड जाने से नंबर नीक लगतै? अहाँ सब चाहै छी जे साफे हमरा बेटी के उजाड़ि दियै। नहि नहि, उजारब किया यौ? हमसब बसबे के काम करै छी, उजारै के अरे नहि। नहि, केहन एहन बात कहै नहि छै। छथिन? आँ? कहियो कहियो अपने मार्केटे एना में करबै। खिया देतै तऽ की भऽ जेतै? नहीं, हिनकर कहे के मतलब है कि दाई के अब तलाक दऽ देतै, से है हिनकर कहे के मतलब है। हे भगवान, देखियौ एना देखियौ, थोड़ी होइ हमर छै। कहै के ई मतलब कहाँ है? मकसद, ई मकसद से हम नहि, ककरो नहि, कहलहुँ? नहि। आ, आ, तखन जा जा ई सब बैसल छै। अरे हम तऽ एक बेर कोनो ताली बात देबै। होते तऽ अस्थिरे से ना होते, हुनका समझायल जेतै। समझेबै हम। अच्छा, कहाँ कहै छी कि हम सरपंचो नहि बाबू समझेबै? केना समझाबै छै से कहै छै साफे के छोड़ै लए। ई की बात? जे खा ले से तकरा चुप बनतै। रहू, आब चुप रहू। सबके देखे छी एकेटा बात लऽ कऽ सबके सब बजने आ, सबके सब बजने आ। अच्छा, अहाँके दिक्कत यऽ ना? हम खाइ छी बिसाइन तऽ अहाँके दिक्कत यऽ? हँ, तऽ केना नहि दिक्कत रहत हमरा? आँय, कोई बात नहीं, अगर हमरा बिसाइन खेला से रोज रोज घर में झगड़ा होय है ना, तो झगड़ा के जड़ के हम खत्म कर देबे। नहीं खाए बिसाइने के बाद, लो नहीं खाए बिसाइन। कहू आप। ताली! देखियौ देखियौ, सुनि लेलियै ना? आब हमर कनिया मानि गेलखुन। बुझियौ, मानि गेलखुन। अरे समझदार छथिन, तें चलते सही बुझि बात गेल छी। देखियौ, बुझि पड़ैया हमर जिंदगी नीके से कटत। हे, एकरा पटाक सन लऽ जाइ छियै सिमरिया, गंगा स्नान करा दै छियै ताकि ई शुद्ध भऽ जेतै, आ ओहिके बाद हे नहि तुरते धिया पुता जन्मा देलहुँ तऽ फेर हमरो कहब की सरोजनी जी पुसौठ करे ले अहाँ चाउर पिसा के रखने रहब। हे ससुर जी, अहाँ नाना बने के तैयारी कऽ दियौ। ना ना ना, नाना बने ला तैयार हो गेलियै, ना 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 ना, नाना। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बतायब। दर्शक बंधु, अखनो अपना समाज में किछु लोग एहन छथि, किछु घर में पति पत्नी एहन छै कि पति वैष्णव छथिन तऽ पत्नी जे छै से मांसाहारी छथिन, अगर पति अगर अहाँके मांसाहारी छथिन तऽ पत्नी वैष्णव छथिन। तऽ एहि तरहके देखऽके मिलैया किछु घरमे, उएहके ऊपरमे ई वीडियो बनायल गेल हन। तऽ एहि जब ई तरहके समस्या अबै छै तऽ बड़ा ओहि बीचमे जे छै से मनमुटाव होइत रहल, घरमे हो हल्ला होइत रहल, लड़ाइ झगड़ा होइत रहल। यानी घरवला शाकाहारी, घरवाली मांसाहारी, घरवाली शाकाहारी तऽ घरवला मांसाहारी, एहि तरहके जब विघ्न उत्पन्न होइ छै घरमे, एहि तरहके जब बात आबै छै तऽ लड़ाइ झगड़ा अक्सर देखऽके मिलै छै। एहि दुआरे होइ छै कि जे वैष्णव रहल ओ चाहलक दूध दही, दूध रहै घरमे, दही रहै, रङ्ग बिरङ्गके तरकारी बनै, मिष्ठान बनै, अनेक रङ्गके प्रकारके व्यञ्जन पकवान बनै। आओर जे मांसाहारी रहै छथिन ओकरा होइ छै कि मुर्गा मीट बनै ताकि घरमे हमरा खाइमे नीक लागत। लेकिन दर्शक बंधु, एहि तरहके समस्याके केना सॉल्व कयल जेतै अहूँ सब कमेंटके माध्यमसँ बता सकै छी। हमरा सबके जते समझ आयल तऽ हमसब तऽ बस इएह उपाय एहिमे सोचलहुँ कि अगर घरवला अगर वैष्णव छथिन तऽ पत्नीके भी मतलब रहबाक चाही, मतलब हुनके रङ्गमे ढलबाक चाही अगर घरमे शान्ति चाहै छथिन तऽ। नहि अगर खाय लए चाहै छथिन तऽ बाहर जाकऽ भी खा सकै छथिन, लेकिन घरमे या ओकर अलग एक स्थान राखू, बर्तन बासन जे अलगसँ हुए, मछा हुए, जाकि वैष्णव आदमीके दिक्कत नहि होइ। दर्शक बंधु, हम चाहब कि नया नया टॉपिक, नया नया विषय, नया नया समाजके किछु कुरीति चीजके लऽ कऽ अपने सबके बीचमे आनी आओर अपने सबके देखलाके बाद ओहिसँ आँखि खुलै। हमसब चाहै छी कि जे नीक नीक विषय हेबाक चाही आओर नया नया हेबाक चाही। बस इएह तरहके आओर कहानी लऽ कऽ, बढ़िआँ मजेदार कहानी लऽ कऽ, कॉमेडी कहानी लऽ कऽ, ज्ञानवर्धक कहानी लऽ कऽ, एंटरटेनमेंट कहानी लऽ कऽ फेर हमसब दोबारा अपने सबके बीचमे आयब। इएह साथ हमरा सबके जाइके आज्ञा दिअ। हमर सबके यूट्यूब पर में ए एम फिल्म प्रोडक्शन के अपने सब सब्सक्राइब करू, लाइक करू, शेयर करू और हाँ चैनल के साथ हमेशा बनल रहब ताकि हर रोज ई वीडियो अबैत रहतै। फेसबुक पर भी हमर सबके वीडियो देख सकै छी, मैथिली कॉमेडी ढोरबा फेसबुक पेज छै, ओहो पर अहाँके देखऽके मिलत, ओकरा फॉलो करैत रहब। फेर मिलब नया वीडियो लऽ कऽ इएह के साथ। जय मिथिला, जय मैथिली।